दीदी, लवी दीदी, गोर लागै छियनि। हाँ, घुस रहू, घुस रहू। सहरसा वाली दीदी आबि गेलखिन। हाँ, आबि गेलियै। हे, हिनका बिना जे छै ने एकदम नीक नहि लागै छलनि हमरा वीडियो। आय पूजा पाठ के तर अहाँ सब घरक खिस्सा बाद में करब, अखन पूजा के टाइम। करबे करबे जेबै तऽ। हाँ हाँ। लेकिन तैयो जे छै कहलियै तऽ जे अच्छा छै- पूजा पाठ करत हम तऽ आबि हाँ, गेलियै, लिअ। बातचीत होइत रहतै हाँ, बाद में। हाँ। चलो, पहिले की करथिन दीदी? आरती उतारै छथिन, उतारत। लौट। बौआ नहि आयल कनिया? बौआ नहि एलनि। अहाँके सदा सुहागन बनेने रहै महादेव पार्वती। तऽ एते वेर तऽ कहलियनि दीदी बरसाइतमे आबि गेलखिन, नीक भेलै, नहि तऽ सहरसा वाली बिना तऽ उदास लगै छलै, की कहू। नहि नीक लगै छलै? एकदम नहि नीक लगै छलै। अच्छा। लिअ ने कनिया। लाबू। पूजू ने। सिन्दूर नहि लगेलखिन, कनि छोटकी के लगा देथिन, बड़की के। हाँ, तऽ पहिले महादेव के हुनका पूजबै तब ने। गीत गबतू ना, गीत कथू ना, बरसात के गीत। बरसाइत के गीत ने कथा होते। अहूँ कहियो गीत आबैए तऽ कहियो, एगो कहियो ने, की हेतै, कनि साथ दियौ। जागा जागा महादेव। हे महादेव, अथियो बान्ह। खाली लिए अखन नहि, बादमे उठि के बान्हबै, अखन तऽ खाली टिका टमका होइए। लाबत ना, हुनको कऽ दै छियनि, उठबती। हाँ हाँ, उठे नहि छी, लिअ ने। भऽ गेलनि। आब देखियौ, ई बड़ के पत्ता के लाबू, धागा लाबू। एकरा की करथिन दीदी? कंगन बान्है छी, लाबू। अच्छा। कहियो पूजा नहि केने छलियै? नहि नहि, के फर्स्टे छियनि बरसाइत हमरा सबके। आँय? हम नहि केने छलियै। ई ने पुरान धुरान छथि जे हिनका होइ छनि सब चीज, तब ने कहै छियनि। हमरा इएह फागुने मे बियाहे भेल हन, 17 तारीख के। हमरा सबसँ बड तेज छथि ई। तऽ हमर भौजाइ नैरा मे 7 गो भाय आ 7 गो भौजाइ, हमर भौजाइ आर बड़ पूजे मे तेज। बड़ गर्मी छनि दीदी। बड गर्मी। तऽ बरसाइत मे बरसाइते भेलै, पाबनि तेहने भेलै। केना जे दर्जीबा ब्लाउज सी देलक हँ। गैमिया बड़ नीक। गैमिया, केकरा से सिएलियै ये? तऽ हम बाहर से झाँटबै, हम टटीबा। अहाँ तऽ बाहरे से झाँटबै। पूजो पाठ घड़ी शुभ शुभ बाजू ने। नहि, एहन कोनो हमरा ब्लाउज दे के लवली दीदी, हिनका बड़ जमै छनि चुनरी, बड नीक लगै छनि। तऽ चुनरी अहाँके है अमृत शहर के लिअ। बुढ़वा बड़ माने। दाहिना में बंद। ये। बाया में। कोन है बाया, कोन है खाए वाला, कोन है धोए वाला, से नहीं हमरा मालूम नहीं है। नहि आबै छनि गीत, उठलथिन ने कोनो। ई की करै छथिन? मंगटिक्का है, बरक पात के आइए के दिन तऽ मंगटिक्का होइ है। नहि पे पूजा केने छथिन। तब ने कहलियनि पहले बता दो। चूड़ियो सब पहिनथिन कि चढ़ेथिन? है पार्वती महादेव के चूड़ी, पार्वती के चूड़ी है, ई राखू ओन्ने। लिया ये नेपाल वाली। बर चाही। एगो धोबिनिया के बेटी रहे, बुझलियै? तऽ ओ नाग नागिन के मतलब कि ओ झाँपि के रखि देने रहे, तऽ अपना पति के लिए ओ बहुत बेचैन रहे, बुझलियै? तऽ जब जे जाइत जाइत गेलखिन तऽ महादेवके पास, तऽ सब कोइ ओहि दिन व्रत रखलखिन वट सावित्रीके, तऽ ओहि दिनसँ हुनका पूजा रहै। तऽ धोबिनके बेटीके नाम है सावित्री, तऽ हुनके पूजा करैके लेल सब आदमी। तऽ बर चाही तऽ ई पीछा फेकू आर मोर चाही तऽ आगा फेकू। बर चाही। बर। मोर चाही, बर चाही, मोर चाही, आ भऽ गेलै। फेक गेलियै ये? हाँ ये, फेंक देलियै। फेकलियै? हाँ ये। आब एकरा कनि दाबो कर जतबो करथिन। हँ, तऽ अखन पहिले हुनका कपड़ा लत्ता पहिनेबै तब ने करबै। लाबू धागा लागू। लिअ। दीदी जल्दी करो तऽ मन तल बल करिए। तऽ हमर धिया पुता कानैत होत। लिअ ने, छोट छोट दिन धिया पुता है। धरू ये। फटाफट। उठू। उठबा है? नहि तऽ बैठले बैठले कने लिअ। बियाह घड़ी जाय बेर पंडितवा उठबै छल, उठै छलै, अखन अपने से नहि उठब। गै माय, गै माय। एहिमे लपेट देथिन दीदी। हे, रुकू ने। फोटो साइड कऽ दै छियै, घुमबै तऽ अथी भऽ- नहि, रहए नहि दियौ। गुमटी नहि। हँ तऽ साइड। हँ, धरू ने। जते लम्बा धागा रहत ओते के लम्बा उमर रहत। लिअ ये सहरसा वाली, पकड़ू। ए, साड़ी साड़ी साड़ी। सब सब धागा लपटे, हम इएह धागा लपटबू। गलती भए गेलै। रुकू रुकू रुकू, फेर एहि तर दऽ कऽ। फोटो साइड कऽ देथिन दीदी। आब भऽ गेल। भऽ गेलै, चल। हँ, भऽ गेल। लपेट देथिन। आब अथी पंखा डोलैयौ महादेवके, बड़के टांग हाथ दाबियौ। अबै यौ। लब उतना पंखा होइक दै छियै। तऽ पहिले दाबबै तब ने। लाबो। ई सब दाबत ने, हम होइक दै छी। है, दिया बुतेतै। एना एना दबल जाइ है। पहिले तऽ ओ नहि, बेना नहि डोलैयौ। अच्छा, अचरा। हँ। हिनका तऽ बड़का टाका अचरा छै, हम की करी? अहाँ गज नोटे से हौंक दियौ। अरे, हमरा हो गया। हो गया। हाँ, हो गया, हमारा हो गया। अहाँके हो गया? हो गया। हाँ, हो गया। आब एक दूसरे के बड़की जटकी के गोर लागियो। हाँ दीदी, गोर जबकि तऽ इएह छथिन। हाँ, खुश रहू, खुश रहू, खुश रहू, खुश रहू। खुश रह सहरसा वाली, सहादा सोहागिन रह, लम्बा उम्र रहू। हिनका नीक लगै छलनि। हम गाँव गेल छलियै तऽ नहि, हमरा नहि नीक लगै छै। नेपाल वाली कहै छलनि कि बिल्कुल नहि नीक लगै छलै अहाँ बगैर। सही बात कहने हो तऽ नहि नीक लगै छै। ये, हमरा बड़ प्यास लगल है। चल, पानि पीबा। गर्मी छनि बहुते।